एना किया शरमाइ छी आँय ददिया साउस हे आँय भावो भैंसो नहि तऽ शरमाइ छी किया बड़ चिकन छी लेकिन बड़ सुन्दर छी अहाँ बजबो भुकबो करै छै बड़ छी कहींके तोरा आशीर्वाद देबौ हम तऽ तेहन के तोरा पेसबो तेहन के पेसबो ने कि रन बन भटकबही तैयो तोरा इलाज नहि होतौ आशीर्वाद हम तोरा दै छी जाइ छियै घंटी बुढ़वा के अगना आँय बेटा के बियाह केलक एको बेर हमरा नहि पुछलक आँय ने भोज लए ने भात लए ने बियन लए ने त्योहार लए कोनो चीज लए नहि पुछलक एते कहाँ दुनू भार एलै एक पी कऽ भार एलै आ से केकरा कहै छै बियन आ केकरा कहै छै कि एको बेर हमरा नहि पुछलक जाइ छै ओकरा घर पैसके हम उपराग देबै आँय हमरा बेटा बेटीके पोता पोतीके बियाह भेलै मूड़न भेलै छठियार भेलै तऽ भरि टोलाके लोकके सैया डाही बेटवा डाही सबके बेन देलियै भोज भात खियलियै आ हमरा नामे पता नहि खल्ला ढुकि जाइ छै कि कचबी भऽ जाइ छै पेटमे कथी भऽ जाइ छै उसरन भऽ जाइ छै से नहि जानि आँय आ से हमरा बियाहमे नहि पुछलक नहि कहलक हमरा आँय एक तऽ एनाहिते गाँव घरके लोक सब धोचबा धोचिया सब डाइन कहैया नजरके कड़ा छै कुबरी बुढ़िया जे चाहै छै से भऽ जाइ छै आँय आ ताहि दुआरे हमरा बुझाइ बुढ़बो हमरा बुझाइ डाइन डाइन कहैया ताहि दुआरे हमरा बेटाके बियाहमे नहि एको बेर पुछलक आ नहि एको बेर कहलक जाइ छियै घर पैसके आ बढ़िआँसँ बेइज्जती कऽ देबै आ कनि ओकरा पुतोहुओके देख लेबै केहन छै नहि छै से अङ्गना घर भोरे भोरे बहारि दै छी तकरा बाद जे छै से कने माल जालके सेहो देखऽके छै की करबै पुतोहुके केना कहबै नया नया कनिआँ छै आँय कने पुरान होइ छै तकरा बाद जे छै से अपने तऽ करबे करतै ने हँ हँ कऽ ले रे रे मौगी मेहरा कऽ ले मौगी वाला काज कऽ ले गोर लगै छियौ। कैला हमरा गोर लगबा हम तऽ डाइन छी हम तऽ जोगिन छी देख, हम तऽ देख। बड़कर्मी छी हम तऽ खराब छी कैला हमरा गोर लगबे रे आँय की सब बाजऽ लगला एकटा किया नहि अबै बजबै? नहि छै हाँ आँय? पूछबे तब ने एबौ आँय? की पूछबे? सब बजै छै बेटा के बियाह केला तऽ धूमधाम से एते भार एलो पीका भरि कऽ खाजा एलो लड्डू एलो मुंगबा एलो जकर कहली कुबरी बुआ के जाइ छै दऽ आबे ले जा। रे गाँव घर के लोग सब तऽ सब हमरा नजर पर चढ़े नहीं है आ तूहू सब हमरा नजर पर चढ़े नहीं छै हमरा देखे ला नहीं चाहे छै हम कोनो नहीं बुझै छियौ ते बियाह आँय? मे आयल छलही ना बियाह में के हमरा मुँह पता कतौ रे के बदल खसुआ कोन धचवा धचनिया सैया डाही बेटवा डाही हमरा बियाह में पूछतौ रे कनी भातो से गेलै कनी तरकारियो से गेलै आँय अगे तऽ बियाह में तो देखी देखी हे गलती भऽ गेलो गलती हाँ, भऽ गेलै। भऽ सकै छै कि जकरा नोत दै ला कहने हेबै से विशेष भरि दिन हम पेटकुनिया देने रहि गेली भरि रात टुकुर टुकरू भोज के भात पर टिसना लगेने रहली कहली बूढ़ पुरान छी कहीं मरि जायब चलि जायब टिंगा बिदर के फुलबरिया जे कनी भोज के भात हमरा जे भेट जायत आँय बाल ने बच्चा नींद पड़ै अच्छा सियाने बेटा है अकेले काहि काठी कौआ काठी नहि तऽ रहै छी घरमे कहली एक एतनी का भात तरकारी दालि दऽ दी तऽ कनी खैती तऽ आत्मा जुड़ा जैत आ से हो तोहर जे हो घरके लोक सब बेटा हो चाहे पुतहु हो चाहे तोहर बहू हो कोई हमरा नहीं पूछलकौ हमरे बगल में जे सबके नौत खिललकौ लेकिन हमरा कोई नहीं देलकौ देखी गए हम असगरुआ लोक आँय सरो कुटुम्ब सब बियाहमे अबै लए नहि छलै लगन तते तेज छलै ने कि एक एकटा गाममे पाँच पाँच टा बियाह छलैए आ की करितियै हँ तऽ गामेके ओ नहि छौ बिदेसरा तकरा कहलियै कने जाकऽ नोट सबके दऽ दै लए बिसरि गेल उ हेतै विदेशरा मोह पोता से तऽ हमरा एना चलै छै एना हमरा ओकरा से अथी होइ छै हमरा कहनाहु हबी तऽ उ हमरा नहि कहनी होतै देख- हम बुझै छियै ने देख, सबटा हमर बात, गलती आँय? छौ आँय? आब- लेकिन तैयो तोरा पूछे के चाही जे केकरा घर से खाय ला एलै केकरा घर से नहि एलै खाय ला अच्छा आँय? बैन पठेने छलियै बियानो ने कोई देलकौ हमरा ने आ के देतौ बिदेसरा घरवाली के कह ए उ धोचिया हमरा बियान देतै कर कहै नहि है देखी। आँय? ओकरा ई अपने से पेट में कचबी बेबिया पुता कथी के छै खिसिया हाँ। नहीं बैस बैस बैसे ला हम नहीं एली हन कन बैसे ला हमे बैसे ला एली हन जे बैसू हम आँय? बैस ना कहे नहीं है से अब पे की करबी आँय? गलती भला बैस ना कनी बैस ना नहीं हम बैसबो हम जा बैस ना, कने कथी पुतौ ला के मुंह देखा दीता त हम देख लीती हाँ, चल जेती तऽ देखा कर देबो कथी ना। कर बैसे ला हम एली हन और सब आँय? हाल चाल ठीक छौ ना सब बढ़िया छै कन की करबै बियाह के लिए हाँ छौड़ा औगतायल छलै ओकरा फुर्सत कम्पनीमे नहि भेटै छै आँय तऽ कहलकै बाबू आयल छलैए 15 दिनके छुट्टीपर तऽ कहलियै एहिमे बियाह कऽ दै छियै 15 दिन बितबो नहि केलै मलिकबाके फोन एलै आ भागल चलि गेलै की करबी कमेते नहि तऽ घर परिवार केना चलतै नया आँय? नौकरी लागि गेलैए हाँ नौकरीके कनिए दिन भेलै ने प्रमोशनो भऽ गेलै कहलियो कन कनिया के देखा दे हाँ, देखा एहि दुआरे दे, के हमरा देखा दे। चाय के छै कन हाँ। ओनाहिते तऽ कुछो देला नहि भोज खियाला नहि बेन गे, कुछो सब देला खिएबू सब खिएबू एक दिन बजा कऽ तोरा जे छै ने हाँ। 56 प्रकार के भोग सबटा खिएबू कनिया के तोरा। बच्चा कनिया के हाँ, बच्चा बजा देखै छै दै कनिया के छियौ। केहन छै भरि टोला के लोक सब कहाँ दन कहै छै कि घंटी बुढ़वा के पुतहु बड़ा चिकन छै। हे कनिया। बोह पोता घंटी या कहीं का। ए, कुली काकी एलखिन। तू हमरा बेन नहि देली, तू हमरा भोज भात नहि खेली, बेटा के बियाह में नहि पुछली ना, तऽ देखी तोरा तेहन हम कऽ दै छौ, तेहन कऽ दै छौ ने तोरा जिंदगी भर तोरा याद रहतौ। गोर लागहक ना, गोर लागहक ना। गाम के काकी लगथिन, कुबरी काकी। नीके रहू, नीक नीके रहू जकाँ कनिया, आशीर्वाद। नीके रहू। कनि मुँहो देखा देतियै हम ने। केना मुँह उघारबै? तो अपने अच्छा उघार के ठीक देख है, ले। हम अपने से देख लै हाँ, छियै। देख। कनिया देखा, घूंघट उठाओ, घूंघट उठाओ। जेना बुझाइ छै भगवान जे फुर्सत से एकरा बनेने छै। ई सुगासन के ठोर, ई कते पातर छितर पान के पता नहि ठोर छै, आँखि कजरौटा नहि तऽ आँखि छै, कते सुन्दर घंटी। हाँ। लेकिन तू जुग जुग जीतला, एते सुन्दर पुतहु कतऽ से लऽ एलही खोजि कऽ? आँय? कहलियौ। हाँ। कोनो मांग, हमर कोनो मांग नहि छलै, लेनदेन नहि। अच्छा। छौड़ा फोटो देखलकै। हाँ। आ फोटोए पर पसन्द कऽ लेलकै। हम कहबो केलियै, रे बौआ, अखन स्टूडियो वाला सब फोटो में ठोर तोर रंग दै छै, काजर ताजर कऽ दै छै। हाँ। हाँ, पेंट तेंट कऽ दै छै तऽ चिकन लगै छै। एक बेर जाकऽ लड़की देख ले। कहलकै, नहि बाबू, लड़की हमरा पसन्द है। हमरा कनि शक्को छल हँ, लेकिन नहि से बड़ चिकन पुतहु तऽ लाखों में एक छै, जे करोड़ों में देलकै एक छै। लेबो नहि केलियै, जे दान देलकै से- दहेज रुपैआ पैसा तऽ उड़ि जाइ छै, लेकिन इज्जत सब दिन के, सौदा सब दिन के रहै छै। की कहलियौ, नीक जकाँ कनि आशीर्वाद दही। किया ने। हाँ। उएह दुआरे तऽ हमे एलियै कि कनिया के नीक जकाँ से आशीर्वाद। छौड़ा के कहलियै, रे बौआ, एक महीना रह न। हाँ। एक महीना रहितै तऽ कनि पोता पोती बड़ा हाँ होइतै तऽ कनि खेलेबो करितहुँ। हेबे करतै, हेबे हाँ। करतै। जब पुतहु लेकिन भेलै तऽ चलि पोता गेलै, पोती चलि हेबे। गेलै मलिकवा डकुआ फोन कऽ देलकै। अच्छा, चलि कोई गेलै। बात नहि, भइए जेतै, भइए जेतै। कनिया। जे पूछा के सोचा पूछ ले। कनिया। हाँ काकी। एना किया शरमाइ छी? आँय ददिया साउस हे, आँय भावो भैंसु नहि तऽ शरमाइ छी किया? बड़ चिकन छी, लेकिन बड़ सुन्दर छी अहाँ। बजबो भुकबो करै छै बड़ चिकन। छी कहीं के तोरा आशीर्वाद देबौ हम तऽ तेहन के तोरा पेसबो, तेहन के पेसबो ने कि रन बन भटकबही तैयो तोरा इलाज नहि होतौ। आशीर्वाद हम तोरा दै छी कनिया। हाँ दादी। ठीक छै तऽ चलै छी हम। की नीके रहू, नीके रहू। ठीक छै तऽ चलै छी कनिया। के चाय आर पी लेथिन? नहि, भऽ गेलै, भऽ गेलै। अहाँके ससुर तऽ तेहन निदर्दा बेदर्दा भऽ गेल ने से देख- भेलै ने। देखी। आँय एखनो बेटा तो के हमरा- बियाह केलक, एको बेर हमरा नहि पुछलक। देखियौ, कुकर चढ़ेने छै, सीटी मारै है, खाना चढ़ेने छियै। चलू, हमहूँ नहि खाना खेलियै एखन तक, मुँहो नहि धुलियै हन। खा लेथिन ने। नहि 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 नहि, फेर आबैत जाइत रहत तऽ नहि। खायब। कनिया, कहलियै एक दिन बजा कऽ, हँ, आ नीकसँ जे छै ने 56 प्रकारके भोग बना देबै आ तखन हाँ, हाँ, हाँ। कुबरी काकीके जे छै से देबै। खेबै। बहु पोता घंटिया कहीं का, हमरा तू नहीं देबही बेन, हमरा नहीं भोज भात में पुछलिही। आब देखी ने, तिहन के पुतहु के पेश देलियो, तिहन के पुतहु के पेश देलियो, ई कोनो धाई मोझर तर जेबही ने बहु पोता तऽ हमर मंत्र के तोर हमर मंत्र के इलाज नहीं होतौ। की भेलौ बजर कुबरी खसुआ। काकी, कथी नहीं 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 नहीं, उएह कहलियै कि कनि भूख लागल जाइ छै, दतमनो नहि केले जाइ छै, दतमन कऽ ले। पसन्द एलौ ने? बड़ चिकन, बड़ बढ़िया। कनि नीक जकाँ आशीर्वाद देलही। अरे आशीर्वाद नीके जरा जका हमरा देलियै हन। मोन अछि कि- एगो ने दू दू गो पोता होतो, नीके बाप लाले रे, भऽ हमरो जेतौ। सएह लालसा लागल है जे पोता जे होयत। आइ तक हम केकरो बुराइ सोचलियै हन? ना। हमेशा लोक के भलाई करते ना। एलियै हन। कोई कर भला तऽ हो भला। ओना एकटा बात कहियौ? की कहना। हँ, ओना भूल चूकसँ जे छै से तोँ छुटि गेलही। हमरा लोक ओहि समय मनो करै छल, की कहै छलै जे ओकरा नहि बजेबै, ओ डाइन छै। देखी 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 देखी, हाँ हम डाइन छियै, हम जोगिन छियै, हम सब छियै। आँय बजर खसुआ मुँह पोता कहीं के रे, हम डाइन छियै? डाइन हेतै तऽ तोरे पहिले खा जेतौ, तोरे चबा जेतौ। नहि जा। ओनाहि तऽ टोला पड़ोस के धचवा धचिया सब हमरा उड़वा उड़े नहि कि कुबरी बुढ़िया डाइन छै, कुबरी बुढ़िया डाइन छै। तऽ केकरा सिया बेटा के हम खा गेली, केकरा सिया बेटा के देख हम चिबा हम गेलियै? यदि से आँय? बुझतियौ, सुन न, हम बुझतियौ जे से बात कि तो डाइन छी, तखन जे एलियै तऽ हम कोनो बहाना कऽ लेतौ। केलियौ बहाना? नहि, से बात तऽ ठीके आँय? कहै छी। केलियौ? हाँ। लोक सब बाजै छै तऽ बाजऽ दही ने। आँय? आ डाइन जोगिन जे रहै छै तकरा कोनो कल्याण होइ छै? आँय? मरै छै तऽ पिलुआ जा फड़ै जा छै। जा, केहन बात कहै छी? नहि, एकटा बात कहलियौ। देख, हमरा सामने में ई सब बात नहि कह, हम चलि जेबो तब कहिया, बुझली? हम अच्छा, चलै ठीक छी। आबैत रहिया। ठीक। आबैत रहिया। हौ बाबू, लोक कहै छै, हमरा तऽ विश्वास नहि होइया। आब की करबै, बूढ़ पुरान छै, लोकके बात पर कते जायब? आँय, आशीर्वाद देलकै, हँ, कहलकै दूटा पोता हेतै। हँ, चौए पोता हेतै तऽ आओर बढ़िएँ बात छै। हँ। टी बुढ़वा के गेल रही अंगना ओकरा पुतोह के देखै लए। कतऽ जाइ की छी? भेलो काकी गे? कतऽ जाइ छली? जाइ छलै कि खेले धूपे ला कतऽ जेबै कहलियो की हाँ ओ कुबरी बुढ़िया नहि छै हाँ से गेल रहे घंटी बुढ़बा के अंगना ओकरा पुतोह के देखै लए तऽ की भऽ गेलै देखै गेलै की भेलै ओकरा पूरा गाम मे हल्ला छै ओ हाकल डाइन छै बा, बुढ़िया कहि बाबू गेल हेतै ओकरा अंगना गेलै तू देखिए ओकर पुतोह आइ जाओ काल्हि जाओ बेमार पड़तै आ ई हेतै काल्हि दर्द उठतै ओ मरले छै ओकरा देखै छी कुबरी बुढ़ियाके खानदानमे कोइ छै असगरे ठठरी लए कऽ सबके सौंसे गाममे बाल बच्चाके सए बेटाके दूध दए कऽ खाए कऽ बैठल छै कोइ नहि छै ओकरा खानदानमे पूरा तू कैला ना बोले छी गे हम सब तो ओकरा के ने जाइत रहे छै खेले छियै धूपे छियै चुप तोरा तऽ धिया पुता छी तू क्या ने गेली तू की देखली कनिया देख- हमरा था छै पूरे गाम लोग के था अच्छा छै कनिया देखल तऽ सब कोइ जाइ छै उ नहि गेल ओकरा नहियो कहल कहै छै ने कोइ हाँ। तैयो जाइ छै उपकरि कऽ लोग अंगना हुलकैत रहै छै हमरो अंगना जाइ हो बुढ़िया बाप से भेंट भए जेतौ एखन बच्चा छी नहि बुझलिह गौ बा बड़ जासूरी डाइन छै हाकल डाइन छै गौ गौ कोइ नहि छै ओकरा खानदानमे बुढ़िया करे छै परिवारमे हम कहाँ सुनलियै सबके डाइन? खा पी कऽ आ खुखना भए गेल छै बुझे तू तऽ आरो जे ने से बोलै छै बुढ़िया हम कतौ जाइ छियै खेलै लए कतौ पर चलि जाइ छियै कोइ नहि हमरा को बुढ़िया डाइन तू यहाँ कुछ डाइन पक्का डाइन छै ओ हाकल डाइन छै बुझलिही हम अपना माय से पूछबै तऽ हमरा आरके आइएसँ बुझै छै आ सभ अङ्गना नहियो बोलबै छै ओकरा तऽ बियाहो केलकै बेटाके तऽ नहि भोज खाइ लए देलकै नहि बेना देलकै नहि बोलेलकै नहि बुझऽ देलकै आ पता लगबैत रहतौ ककरा अङ्गनामे भोज छै ककरा अङ्गनामे बियाह छै ककरा अङ्गनामे श्राद्ध छै ककरा अङ्गनामे मुड़न होइ छै खायब अपने मने चलि जाइ छै ओकरा नहि करै दै छै कोइ आ से? जे नहि दै छै बाबू हाँ तकरा तऽ तेहन के पेसै छै तेहन के पेसै छै जे जाय सियारा आगे तऽ हमरा घर सब पर चीज गलत। सबसे कतके जे ओ बुढ़िया डाइन है ओकरा लगन नहि जाइ है फूलो भए कऽ नहि सोचिह जे ओ डाइन नहि छै बुझलिही हमरा आरके दाइ गे बूढ़ भए गेलियै तोरा आरके बच्चा छी तोरा आरके किया ने गेली तोरा आरके नहि बुझै छी समझा दै छौ ओहि कुबरी बुढ़ियासँ तीन डेग बाबू अलग रह गो गो एकोटा ओ खानदानमे नहि रहत ओकरा सएह बेटा छै कोइ छै खा कऽ खुखना भेल छी तऽ एक बात कहियौ आइ काकी तऽ हम ओहि बुढ़ियाके पुछबै पुछिहे ने की पुछबी तोरो खा जेतौ ओकरा देख कऽ खर जरै छै खर डहै छै लोग जाइ छै देखै छै जे बुझना छै से नुका रहै छै एना कऽ ओकरा कोइ नत पिहानी नहि छै अपने मने सभ अङ्गना हुलकल फुरैत रहै ठीक छै तऽ हम जाइ छी खेलै लए हमरा लेट होइए जो छै ले जो की भऽ गेल हमरा पता नहि कुछ तऽ खयबो पीबो नहि केलियै उल्टी किया होइ छै अजीब सा मन करि रहल यऽ बाबुओ जी घर पर नहि छथिन बुझाइए गैस उस नहि तऽ बनि गेल की की कुछ खाइयोके मन करैए केकरा कहियै आनि देने घरमे तऽ अचारो उचारो नहि छै किछो नहि चटपटा चीज छै अरे बाप रे माथा उथा लगे जेना चकराइए गाँव घरके लोक सब कोइ हमरा देखै लए नहि चाहे जेना बुझाइ कि हम बारल छियै गाँव से जेना हम कोनो कुकरुम केने छियै तेनाहिते कोनो चीजमे नहि हमरा पूछै है कोनो चीजमे नहि खोजै है नहि टोकै है नहि चालै है आँय गे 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 ओना की मुँह छुपा कऽ चलै छै आँय छाइ कटा कऽ चलै छै जब हमरा देखै छै तऽ आँय बोल ना गुम केला भऽ गेली साँप सुनि गेलौ जाओ हमरा देखतौ कि धचवा धचिया सब रास्ता काटि के जेतौ रास्ता काटि के जेतौ जेना बुझा कि हम डाइन छियै जोगिन छियै तेनाहिते करत रहतौ धचिया सब जे तेनाहिते करत रहै छै आँय जाइ छै अपन काम करै लए है जाना तू केला तऽ अथी तकै छ गाड़ी मोटरसाइकिल लऽ कऽ पी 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 करै है रोड पर रास्ता पेरा तोरो तेहन के पेश देबा के चल टिंगा बिदर के फुलबरिया कहलियौ हँ कथी लए एना गुमसुम छियै किया रास्ता काटि के चलै छियै हम डाइन छियै हम जोगिन छियै हम कऽ दै छियै लोकके तोरा हैं? देख कऽ तऽ सौंसे गाम लोग डरै छौ, कहै छौ डाइन छै। हाँ गे, तऽ कैला हमरा किया नहि डर हेतै? हाँ, हम डाइन छियै, तोरा सिया के खा गेल, तोरा बेटा के हम खा गेलियो, तोरा कुल खानदान के हम खा गेलियो, चिबा गेलियो काचे जे हम अपना के डाइन छियै। खइह, हमरा के के खेबी? धोतिया अपना के तऽ कहीं खा के सब कहैया बैठल छी। एनाहिते घंटी बुढ़वा बेटा के बियाह केलक तऽ हमरा नहि पुछलक भोज ला, नहि बेन ला पुछलक, नहि पुतहु के मुँह देखे ला पुछलक, तऽ अपने करि के हम गेल छलियै ओकरा घरे पुतहु के देखे ला। आँय, आ तब देखिए हम एलियै। तोरा पूछतो कथी ला, तू छी डाइन। देखी देखी। हैं, तू पक्का डाइन छी। हाँ गे, हम हक तोरा जाइ छी। ओहि दुआरे नहि तोरा भोज खाय लए बोलेलकौ, नहि नाता देलकौ, नहि बेन देलकौ, नहि पुतहु के देखै लए घंटी बुढ़वा कहलकौ आबै लए। किया? हाँ, हाँ, हाँ। हमरा पुतहु के पेश देत। सही बात, सही बात। तऽ कहाँ केकरा सिया बेटा के हम चिबा गेलियै? खोइ अपना केकरा सिया पोता बेटा के। नाती के चिबा गेलियै हाँ, गे? हमरा पर नहि धोखिया, आँय? तू अपना के हमेशा तऽ खा के बैठली, सब काज करे छी। हाँ गे, गे हमर सिया मरि गेलै बेमारी से, तऽ कहै छै कि बुढ़िया अपना सिया बेमारी के मारि के डाइन सिखलकै। नहि, तू सिया के मारि के डाइन सिखली, बेटा के देलही। हाँ। देखै छी ने कोना कोखि मे नहि छौ, देखै तऽ छी। तेनाहिते हमर उसरन लोकके भऽ खाना गेलै ने, पुरै छी। तेनाहिते तोरो भऽ जेतौ उसरन। आ ई टोला मोहल्ला के धोचबा धोचिया के सबके उसरन भऽ जेतै, सबके सिया बेटा मरि जेतै, सबके चबा जेबै काचे जब हम डाइन छियै तऽ। आँय? की सिखली पपियाही तू? देखी गे, तू ही पपियाही छ, तऽ तू ही गाँवे लड़काही लोक छ। गू घोरि के हाँ। पिया के गे, तोरे मारि गू देतौ घोरि के तोरा। पिए तऽ तू तोरे। ककरा नहि दुख देने छी, ककरा नहि सत्य ने छी तू? हाँ। तब तोरा ढेरी कोइ बोलबै छौ, अपने मने सभा अंगना कर हुलकल फुरै छी। हाँ एना गे, एना कऽ गे, हम हुलकल तऽ एकार बानर छी, हम तऽ बारल छियै, गाँव घर के हुलकल समाज के फुरै लोक सब छी। बारि देन छै। चट्टानमी। हाँ, तखन लेकिन कोइ जाहि खाइ दिन वला में गोर केकरो बता। सिया बेटा के जे कुछो होतै, नटुआ डाइन नहि। जोगनी करतै, सांप काटतै, हमरा भूसा देह बना धरतै, फुरबा। ताहि दिन में जे हमरा कहतै कुबरी बुढ़िया कन झाड़ि दिया, पेट में दर्द हेतै कहतै कुबरी बुढ़िया कन झाड़ि दिया, तब ओकरा चूल्ही में मूड़ी में चोरि के धऽ देबै हम। जोना सिया अपना के बेटा तऽ के। देली, आँय? सोधि कऽ बैठली सबके खा कऽ। आब तोरे सोधबो, तोरे सोधबो, हम तोरे तोरा छोड़बौ नहि, मरबै तऽ मरबै, तोरा आगि लगा कऽ हम झरका कऽ मारि देबौ। हमरा तू आगि लगाबै छी। सुतल रहबी, हम आगि लगा देबौ तोरा। देख, हमरा से जते तू मिल के हाँ। रही, ओझा धाम डाइन जोगिन जते ओकरा से मिल के रहे ने तते नीक। अगर ओकरा से तू बैर करबी, दुश्मनी करबी, तऽ तोरा खैर नहि रहतौ, खैर से हम कहि देलियौ। हाथ जाइ छौ। गोर समेट ले, नहि तऽ कोचा में आगि लगा कऽ तोरा सुतल में हम मोटी तेल डीजल ढारि कऽ मारि देबौ तोरा। असगरुआ लोकके बड़ दिक्कत कहू। आँय, एना कऽ कहने छलियै बौआ रे, सबके नोत दऽ दियै, या कुबरीके छोड़ि देलकै। आँय, आ तते एलै आ कते खिसियाइ छलै। जाइ छियै किछु जोगाड़ पाती कऽ कऽ आ ओकरा जे छै से। काका। हँ हँ। कहाँ गेल छलह? कतऽ जायब? हँ, आब कतहु होइए निकलल? आँय, आब कनिआँ घरमे आबि गेलैए तऽ आब नहि कतहु जाइ छी। पहिने तऽ नहि छलै तऽ गेट लगा दै छलियै, कनि चौके दिस चलि जाइ छलहुँ, कनि ककरो दरवाजापर बैस रहै छलहुँ हँ तऽ दिन कटि जाइ छल हँ। तऽ कनिया तऽ घरमे रहै छै तऽ तू की करबह, घुमि फिर? नहि नहि, तऽ आब आब जे आब कनिआँ आबि गेलै ने, आब कोइ अबै छै भेँटे घाँट करऽके लेल। आब जेना एगो कुबरी आयल छलैए भेँट करऽके लेल, तऽ भेँट केलकै, आशीर्वाद देलकै। हमरासँ तऽ बड़का गलती भऽ गेल। कुबरी आयल छलै? हँ, जे छै से कहने छलियै जे ओकरो नोत दऽ दै लए, पूरा गौआँके नोत देने छलियै आ ओ नहि देलकै नोत, से आबि गेल छलै हमरा एहिठाम। तते बात कहलक, तते बात कहलक, अरे तो तऽ हमरा जे ई बुझै छै ओ बुझै छै, हमरा दुनेत केने छै, हमरा बियाहमे नहि कहला, नोत नहि देला, फल्लाँ नहि केला, चिल्लाँ नहि केला। हँ, तऽ गलती मानलियै, कहलियै देखी हमरा तऽ नोत देने छलियौ हँ, हमरा तऽ भेल तोही नहि एलही। तऽ कनिआँके देखा देलियै, देखलकै, बड़ा सुन्दरसँ आशीर्वाद देलकै, कहलकै कि हे हँ, तोरा डबल बेटा हेतऽ, जौआँ बेटा हेतऽ। कहलियै छाती जुड़ा गेल। कहलियै दूटा हेतै तऽ दूटा पोता हैत, एकटा के एहि कन्हा पर राखब, एकटा के एहि कन्हा पर। हाँ बुढ़वा, दुनू कन्हा पर रखिए पोता के। कथी लए एना बजै छखन? आँय, कथी लए बजै छियै कन हौ काका? हँ। ओ जे छै ने कुबरी बुढ़िया, हँ, से सुनलियै डाइन है। है, के कहलकौ, के कहलकौ तोरा? देखा, हमरा नहि डांट, हम धिया पुता छै, हम की जानि गेलियै, लेकिन ओ दसनी बुढ़िया नहि है? हँ। उएह हमरा भेटलै तऽ कहलकै कतऽ जाइ छियै? हम कहलियै खेलै लए। तऽ कहलकै एना एना बात छै जे बुढ़िया डाइन छै, नहि निकल बाहर, आ देखतौ तऽ कह देतौ। देखी बौआ, हमरो लोक सब कहैया, हँ, हँ, लेकिन हमरा आइ तक देखी कनिआँके देख कऽ गेलै, आँय, तऽ कहाँ हमरा कनिआँके किछु भेलै? किछु भेलै ए नहि बुढ़वा भेलै। कहीं के पुतहु कते टनगरसँ जे छै, हँ, सभटा काज धन्धा सभटा करै छै। तऽ ओ कहलियै जाइ छियै आ किछु जे छै से ओरियान तोरियान कऽ लेबै, एक दिन नोत दऽ कऽ ओकरा बजा कऽ खिया देबै। बूढ़ पुरान पुरान छै। मतलब तुरंते में तोरा पुतोह के भऽ जेतौ? कह दह ने तऽ उ लेटे सेटे से कुछो होइ छै, बुझला? हँ, तोरा सबके जे छौ ने, एकटा मैनिया घुसल छौ मोनमे, बुझलही ने? हैं, डाइन छै, डाइन छै। हैं हैं, तऽ तोरा कहाँ? तोरो तऽ भेट लेतौ, तोरा कहाँ खा गेलौ? जा जा। झूठे के ककरो लोग बदनाम करैत रहै छै। कहि आबै छै। कोना छै घंटी बौआ ये? छियै ने घरमे ये? ये घंटी बौआ, कहाँ निकलै छै? कनिया निकलल। कनिया, गोर लगै छै। खूब नीके रह, सागवती रह। नहि छथिन बाबा? आब तऽ बैठथिन। कहलियै की कनिया, की बैठबै? तोरे खातिर एलियै हे। की भेलै हन? कहलियै, तोरा अङ्गना ओ कुबरी बुढ़िया आयल रह लाठी लए कऽ। हँ, एगो आयल छलखिन दादी कोइ। गेलऽ जा। की भेलै? कहलियै, ओ कुबरी बुढ़िया जे छै ने, कनिया आबै काल के ओते घोघ काढ़ै छै एना? मात्र सुनबह मुँह उघारि कऽ तब ने कहबह। कहथिन ने। ई कुबरी बुढ़िया पूरा हाकल डाइन छै। सौंसे गाम के लोग नुकाइत रहै छै, धिया पुता लोग ओकरा डरसँ। डाइन? डाइन छै, बुझलह ने? बाबूजी तऽ कहै छलखिन जे हुनकर जे आशीर्वाद आर दियौ। आइ हमरा माथा ठोकि कऽ आशीर्वाद देलखिन। माथो तो हाथ देलक, देहो तो हँसतलक? हँ, कहलखिन, आशीर्वाद आर देलखिन, कहलखिन जे नीके रही जा। तऽ गेल आशीर्वाद दऽ कऽ, तऽ कुछो नहि ने भेल छ? भेलै कि ओहि दिनसँ हमर तबियत खराब छै ने, बहुत उल्टी भऽ रहल छै आओर बाथरूम जा रहल छियै बार बार, बहुत तबियत खराब छै। कनिया, ओतनी नहि भेल, दौड़ दौड़ तोहाँ जब टॉयलेट, बुझलह? गोटे दिना खून गिरतौ, गोटे दिना पेटमे दर्द उठतौ, गोटे दिना माथाके दर्द उठतौ, गोटे दिना पजरामे सुइया मारतौ, बुझलह? ओतनी नहि, देखियौ ने की की होइ छै घरमे। तोरा आफत ओ कुबरी बुढ़िया दए देलकऽ, बौआनी ढुका देलकऽ, पेसलक। ई चीज बाबूजी के समझे के न चाही। आ तकरे लाबै छै। कनिया। की पता। देखी, कखन एली गे? अखनी एलियै बौआ। की हाल चाल? बड़ बढ़िआँ, अपन कहू। भने चलि आयल कर कखनो कखनो कऽ। हम की करबै घरमे? तऽ बुझिते छी जे घरमे तऽ हमरा कोइ छै नहि। नहि आँय? छै, हँ, नहि छै। आब एकटा मानि कऽ हमरो कनिया रहितै तऽ एकटा कोनो दिक्कत नहि छलैया, तऽ कतहु कतहु कोनो सामानेके लेल चलि जाइ छियै तऽ हँ, भने- गार्जियन भेल एक सोच। हँ, घरमे बैसने तऽ नहि ने हेतै। नहि। हँ, भने आबि कऽ आशीर्वाद कहलहुँ। देलही। हँ, कहलियै सोहागवती रहे, जुग जुग जीविह। नीके, भगवान कल्याण ओहो करो। आयल छलै, कुबरी आयल छलै, ओहो आशीर्वाद आशीर्वाद देलकै। हँ। ये बाबू, जखनी अहाँके अंगनामे ओ पैर देलक, तखनी अहाँके काल ढुकि गेल घरमे। काल ढुकि गेल? काल ढुकि गेल, ढुकि गेल काल। है। आब आफत लागि गेल अहाँ घरमे बिरनी बान्हि। हे, कथी बजै छ तों गे? गौ है। सौंसे गाम हकल डाइन छै उ। आँय, जकरा माथा पर हाथ देलकै ने, तकरा सुड़ैर लेलकै बौआनी जे लगा। तोरा सबके जे छौ ने, हँ, हमेशा ककरो सम्बन्धमे एब उठबैत रहै छी। ऐ, हमरा पुतोहुके अथी केलकै, कहाँ किछु भेलै? किछु भेला हँ कनिया? बाबूजी, भेलै नहि तऽ। हमरा कहल। भेलै? हँ, सहिए हमरा कहै छथिन। पुछियौ। कनि हटऽ। जखनी माथा हाथ देलक। की भेला? ओहि दिनसँ उल्टी होइ छै बड़ बहुते। विश्वास करै छियै। आओर बाथरूम दौड़ दौड़ जाइ छी आ ओतबी नहि, पेटमे दर्द सेहो भऽ रहल अछि। तऽ तू हमरा एको बेर कहला? कहै छै एको माथा बेर मे सुइया कहला? मारैया, पंजरामे हम की फाड़ैया। कहियै? ई ससुर भेलखिन, नहि कहैया अहाँके बाप लाश। भेलखिन, हुनकर हम की कहियनि? ओ तऽ काकी एलखिन तऽ कहलियै हुनकर। अरे भौजी, ठीके दहन छै। हँ ये बाबू, एक दाबि जे हमरा केने रहो, की कहब, वही जलम से घुरि कऽ हम एलियै भगवाने घरसँ। बाप रे बाप, आब की करबै? आब की करबै? हमरा नहि बुझल छलो। एलै तमसा गेलै, नोत नहि देने छलियै ओकरा। ए, ताहिमे आओर खाय लए नहि कहलियै भोज भात, नहि पुतोहके देखै लए कहलियै, नहि बेना देलियै। ए, हम ओ तऽ कहने हम पेश देलक, पेश देलक, पेश बाप रे देलक। बाप, आब की करबै? आब की करबै हम? हमे जाइ छी बा। मन बेसी खराब आ बुझै छै। पुछियौ कनियाके घरके समाचार आब। पेटमे दर्द बढ़ल जाइए। हँ, हमरा बढ़ल जाइए। सही की कर- कहलखिन सुन काकी। सुन। घरके बर्बाद कए देत। हम जाइ छी। तू जाइ छै हम तऽ की करबै डर रहि गै, कोनो धाम ताम के बुझल छौ? हमरा नहि छै आ कि कोनो। ओकरे बजा के एक बेर और देखा दियौ? हम ई बात नहि कहब गौ बाप, हम नहि- ओकर नाम नहि लिअ हमरा गाड़ीमे, हमरा डर होइए ओकर, ओकर नाम नहि लिअ बा हमरा। देखी तो गई, रुक ला गई भौजी। कनिया बर्दाश्त कर, नहि होइ छै ने। हमरा हमरा नहि बुझल छलैया, लोक कहै छलै, लेकिन हम लोकके बातके जे हइ से अहिना अंठा दै छलियै हँ। आँय, कि लोक सब अहिना कहै छै, दुश्मनी हेतै, फल्लाँ हेतै, चिल्लाँ हेतै। तू तू कनि बर्दाश्त कर। नहि बाबू। नहि होइ छै ने। हँ, तऽ हम देखै छी। जेना बढ़ले जाइ छै। एकटा धाम छै ओकरा। केनिये केनिये होइ छलै तऽ बर्दाश्त अच्छा केने बर्दाश्त कर। रहियै। एकटा धाम छै, हम ओकरा बजा के लेने आबै छी। जेना बढ़ले हँ, जा रहल कनि कनि बर्दाश्त कर, या गेलहुँ आ तुरन्ते बजा के लेने आउ। अरे बाप रे बाप, आगे माय, गले बर्दाश्त हो।